हाँ भौजी कल। हाँ। बाबा कहलियो काका गोर लगे छियो। नीचे रह। कहलियो ह तोरा विचार में प्रदेश नंबर 2 के नाम कथी होबाक चाही आ राजधानी कतऽ होती तऽ नीक रहते? राजधानी? हाँ? 14 नंबर में। आँ? 14 नंबर में। 14 नंबर में? हाँ। आ नाम कथी होती तऽ नीक रहते? नाम? हाँ? लक्ष्मी तो कहिए देली तो। लक्ष्मी? है? राजधानी के नाम। राजधानी के नाम कहै छियो तऽ लक्ष्मी तऽ तोहर नाम हो। तऽ राजधानी के नाम कथी लिख दी तऽ बढ़िया होती? नाम कथी राखि दी तोरा विचार में? आँय? राजधानी के कथी कहो, हो, चले ने आसी के। हाँ। हाँ। ला तऽ ला, काम करऽ जाइ छियो। काका तोरो गोर लगै छियो। कहलियो ह जे प्रदेश नंबर 2 के राजधानी कतऽ होती तऽ नीक रहतै आ ओहि के नाम कथी पड़ती तऽ बढ़िया होती? जे माने से तोही करना जा। आँय? जे माने से जा ना करिया। है, तऽ बढ़िया कथी होती से सर सलाह दहो न तू। सलाह 2 नंबर पर जनकपुर में होके चाही ना। जनकपुर में? आ नाम कथी होय के चाही? ना। हाँ? नाम तो कथी होती जे बढ़िया होती से न। तऽ बढ़िया कथी होती कहबो हो तब न हमहूँ सब बुझबै। आँय? ये मोनो से। हाँ, जा, जे माने से करिया। तऽ बाबा तोहर नाम कथी हो से कहा तऽ? प्रदीप यादव। पारल? प्रदीप यादव। आबू से। जे बड़ा मुकल से ना। हाँ, हाँ, चल ला। हे गाय माता, हम तोरा गोर लगी छियो। हमरा एगो बात के उपाय बता दा हे गाय माता, प्रदेश नंबर 2 के नाम की होबाक चाही आ प्रदेश 2 नंबर के राजधानी कतऽ होती तऽ नीक रहती से कहल जाओ हे गाय माता। हाँ गाय माता कहल जाओ। अपने के नाम की भेलै? माता कोनो उपाय बता दे जाओ ना, बड़ परेशानी में छी माता। ना हे माता, प्रदेश नंबर 2 के राजधानी कतऽ होबाक चाही आ प्रदेश नंबर 2 के नाम की होती तऽ नीक रहती, अपने बता देल जाओ सरकार। हे गाय माता कोनो उपाय बताबा। हाँ दोस्त से जाइ छी हम पूछे, हमरा दोस्त ल तऽ सबके नाम राखे के बढ़िया उपाय। हे गाय माता हमरा उपाय बता देला तू, हम जाइ छी दोस्त ल। देखियौ दोस्त, अहाँ हमरा जिम्मेवारी देलियै दुनू प्रदेश के नाम की होबक चाही, राजधानी कतऽ होबक चाही, थे जिम्मेवारी हम पूरा करै लए तैयार छी। हम 2 दिन में अहाँके रिजल्ट निकालि कऽ देब, पूरे अनुसंधान कऽ के देब वास्तव में राजधानी कतऽ राखल जाय, एहि प्रदेश के नाम की राखल जाय। बात बुझलियै? हाँ दोस्त, कहली कि जे जते जल्दी भऽ जाय हाँ। ओते बढ़िया होती। अहाँ चिंता नहीं करू, 2 दिन में अहाँके हमरा टाइम दिअ, 2 दिन में डिसीजन ओके। मामा, दोस्त अपने पर विश्वास है, हम जाइ छी तऽ। हमरा तक दिमाग अहाँके बुझाय ककरो? हमरा तक दिमाग ककरो बुझाय अहाँके? नहीं है, नहीं है, नहीं ककरो दिमाग नहीं ककरो। ए, कहली। हाँ? बड़ा सीन है। तो नान बाबू ती बात, ती बात, हैं? मुँह देखे छथिन तऽ आके तऽ मुँह केला गोपतबै छथिन। आ तू तथी एना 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 तथी तथी बाप बेटी दुनू तेने था, ओने ओने बाप तेतला दे दी दमे आके मुँह देखे तऽ मुँह धोता वाला दे। एको लत्ती ही ई जे जे कंफ्यूजन में नहीं लथिन कि हम हिनका बैठाम तो तै ले आयल दिए, बुझलथिन? हम कहाँ कहै छियै जे चटे ले आयल छै। छोट मोट मीटिंग है, मीटिंग, हम मीटिंग करे ले आयल हियै। तऽ बाप बेटी रहै छै मुँह घोटकबै छै, मुँह घोटकबै छै। तथी तथी मुँह तिल देबै तथी। बाप बेटी दुनू एके रंग के था, तब खाली मुँहे तिले था, मुँहे दूधे था, मुँह तिल देती तहने तब दनी मुँह तिला तहने। लत्ता बंधन भऽ गेलै, तोरा फूल तब नहि बेचौ हैं। अपन विदाई तिदाई लेबै बहुते दे धल दो, दे धल दो आ तू तब निकल अपना हमरा घर देबै। दुनिया भेल के दुनिया भेल के दीदी बहन तब ले दे लागी बहन घरे निकल ले आ तोला अखन तोली जे निकले के मने न तले कहले जे विदाई लगा निकल तू ता इधर तोला दे दे या बैठ का नहिला के नहिला दे दे थुराय हो। अरे अहाँके अखन तक बुद्धि नहीं भेल सारा बच्चा कुरी बारे त तत्ती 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 बुद्धि वह बुद्धि नहीं त थथुल दे ले आलिए बुद्धि बुद्धि नहीं त आने। अहाँके बाने ते तला कोठा कुरा करै छी हम जेबे जेबे नहाते बजे राखी नबी परको राखी ने राखी बंधन I am क्यों घिनबलिया हाँ? तत्ती घिना दिले कथी कथी कान घिना दिलिए? तोरा बाप के पुथी कथी घिना दिले थे? तोरा बाप के दिमाग होती ना कथी तोर दिमाग? तोर बाप दे हमरा मुंह पे तके हो, तोरा तोरा बाऊ के मुंह धुआं देखा के काली काली हो जाओ आय। हाय अहाँ के मुंह कारी, हमर बाप के मुंह नहीं कारी। ए हमर मुंह ताली है ना? कथी त? हां। ऐना मुंह देखियो ना कि हम कारी है मुंह। ए, ताली हमर मुंह ने तो अपना बाप के मुंह पर बल बैल रही, तोर बाप के मुंह काली लगत रहे हो, हमर मुंह मने उद्दल है। अहाँ अपना मुंह में बालू ना बल सोच में दांत झलके है उसे दांत ढल के बल बैल ले का बच्चा वाले ने बोलू। देखती देखती दिमाग लगा, दिमाग हाथ खींच दो हमारो हाथ मुंह। नहीं लगाने तो हम टांग लगा दो, उठवा कूद ले टांग पहले। कहाँ लगाओ? खींच ले वो, खींच ले वो टांग थे, खींच ले वो, बुझला? तब तो हाथ लगा दी थे। विदाई दे के लगे छै बाप के हाथ। हम मंगबे कि बाप देते? ती ती दे ती ती हैं तई देलियो से निमन काम के लियो। ए, तोरा बाप के हमने दने देते वाला बात नहीं हो। तियन तियन हो तोल बाप, उ तो धन के भगवान के कृपा दे हमला थन के दमे तोरा बाप के हो। ए तो तोल बाप कि तोल ना तो भीख मांग, तो भीख मांग तो। कथि कथि बदलियो? कथि बदलियो? बजू त बजू ना, बजू ना। तोर बाप भीख मांगे? भीख मांगे तोर बाप? तू तोर का आर मुची रे बे चीर दे मारो मुंह। कहि छियो तोरा बाप के कोली पुतो, तोरा बाप के कफन उड़ा देब हम। कहि छियो बाप के कोली पुतो। अहे की करे पुटत? तू तोर खमानी कोरी थाल के तोर बाप के न निर्लज्ज जाने चल। चल जवान रे, चल चुप ना, हर बात सुनते चुप ना, हर बात सुनते चुप ना। तोरा बाप के देखिए तो चुप। तोला थन के बेटी के कुलो ने होए। थाल हमला थन के दमे आके कुलो ने होए। चतल कुत्ता लगावे तो लए थी थाल तू आ तोर बाप हमरा नलिया लगा ले वाले तो लए। झूठा के लोर देखब छी हमरा मुच्ची बा हमार पतिया बच के हमरा के बेटी मारिया। कोई अपना दमे आके ना कुत्ता बना के नहीं लगने थे। कोरी बारे तो हमर बाप नलिया लगा दादा कर दला हमार। तोर बाप भीख मंगा हो। वही तो बढ़िया हम दाल पोक बता दे बियाह के ने लेती, कोनो लोद पर बियाह के ने लेती। चुप रे हमर बाप सुन, चुप चुप लगे सुनते हमर बाप हम आर हम मुच्ची दे। अरे बौआ कथी कहला हो? नहीं बाबू ओनाहिते बतिया छी। तू बात कर लेती, तू बात कर लेती, मुंह कान खोल दे लिया बात कर लेती, मन तो गल में मैल दल के थाल के। नहीं बाप ठाबो वाला बात हम कथी कहिए वाला माल लगाबो बाप। मैं यहाँ कनी बातचीत कर लेती है बाप, कनी बातचीत कर लेती है, लोर पतिया भी हवा बातचीत कर लेती है बाप। तोला तोला गले थाल बोला में कैत का थाल कोलिया कोलिया कमाल में बोला में दुका का मुंह का कैत तोला बाव के गले बल फुलाओ तोला हमला गले बल मेल बाप ते बाप नहीं कुतो। चुपचाप जेहने शांत भकायल छी ने तेहने शांत भक रहो आ कनिको एहन बाप जनल के तो जेहो टांग हाथ बस यो चीर देब हम से हम कहै छी। आ दिमाग में सेट कर लिए कि हम कथी कहलिए। जाओ उठ जाओ। तोला तोला तो तोला तोरा फेर नहीं करू बेसी देखिए तोला। चुपचाप भला आदमी का रहू कह दै छी हम। बाबू बाबू हां यानी अब तीन बैठिन कनी दलूली बात बती आई के ठीक है। अब तीन बाबू बैठिन बात के बाबू, तो हम हिनका थे कनी बुद्धि पैता लिए ताई थे। बुद्धि पैसा? ये ये ना मुंह नहीं घूमतब थे। हम हिनका थे बुद्धि ल क अथी कर लेबे थे वाला बात नहीं, बेच लेबे थे वाला बात नहीं। पैता मंगी थे पैता। ए, बुद्धि केना पैसा दिया सकते? मन हमरा नहीं है, हिनका ल है। हमरा नहीं है, हिनका ल है, तो हिनका थे कनी पैते ल लेबे त की भ गेलै? दोसर चीज लेते ना, बुद्धि हम केना इनका दऽ दिए पैसा? नहीं, बुद्धिए नहीं हमरा ल, उ बुद्धि नहीं पुग रहलै, नहीं घटि गेलै। तो हम कहले कि हिनका ते कनी बुद्धि पैता ल लेथी, बुझलखिन? हमने ठीक है, केना हम दिया सकै छियै से? बुद्धि नहीं बुझलखिन बाबू, बुद्धि पैता माने नहीं बुझलखिन। ते बुद्धि पैता माने भेलै कि थला तुदाव थला तुदाव, कनी बात में दिक्कत, गप के कनी तल उपल, ते बात ते बात। ये ए सलाह सुझाव हिनका यार कम बात न बुझ सकल, कति बात से हमरा खोल के कथी देखथिन बाबू। बात की है बाबू, तो दू नंबर पल देत के मंथली सबके दिमाग काम नहीं कर रहले, दिमाग भऽ गेलै पूरा कंफ्यूज। दिमाग दे भेलै कंफ्यूज तो पूरा जिम्मेवारी हमला पर छोड़ देलकै। ते पलदेत भैल में दा कऽ देख कऽ घुमि कऽ थप बात बुझि कऽ बात फिक्स कऽ लेला। बात की फिक्स कऽ लेला तऽ लाधानी कतऽ लाखल दाय आ पलदेत के नाम ती लाखल दाय, बुझलथिन? हमला पर जिम्मेवारी पड़लै तऽ हम तऽ थुलिए में बुझलियै कि हमला थूल थे बेटी दिमाग एहि दू नंबर पलदेत में केकरो नहीं। बुद्धि तो एक हेबे ने करे, नेतगिरी करी हेबे, नेतगिरी दैया के दैया देखै छी हम कोन नेतगिरी एकरा अबै। जब हमला थथुल थे बेथी दिमाग है दुनू वाला पलदेत में केकलो नहीं, मानू अय हम पलदेत में दुनू वाला पलदेत थे लक हिंता पलदेत में बियाह तेलिए आय। आ तब तली थथुले से पता लगाओ, थुथुले दी तली तो हम एकटा बात हम फिक्स कर देलियन ती हिनका एहि पलदेत नंबर 2 ते लाधानी बकली तोला। बकरी टोला? लाधानी हिनका बकलिए तोला लहतेन। आ बात ले जले पलदेत के नाम के तो हम तहली तऽ हिनका से बतियाइ छियन कि बकली तोला तऽ लाधानी भेल मगर पलदेत के नाम की होबाक चाही, ताहि दुआरे हम हिनका लए एलियन। तऽ बात सब सुनै छी तऽ जेना कते बड़का बड़का बात करी आ काम कोनो कर्मक नहि। चला पहिने घरे सब नेतगिरी निकालै छियै। ए ई राजधानी भऽ गेलै बकरी टोला 2 नंबर प्रदेश। ई ई ई ई ई कहल आब रहि गेल प्रदेश के नाम। हाँ बाबू बात उ है, बुझलखिन? तऽ लगभग लगभग अहाँके थपदीत फिक्स कऽ देने छियै। ओना तऽ जे कहबै ने तऽ हम अहाँके हिनका पलदेथो के नाम लागि देने छी। पलदेथ लादानी तऽ हम लागि देलियन, पलदेथो के नाम लागि देने छी, मगर पलदेथ के नाम भऽ गेल खाओ पियो पताओ। ई खाओ पियो पचाओ। हाँ। नाम तऽ ठीक रखलखिन गे। खाओ पियो जे पताओ है ने से नाम धऽ देलियै, मगर हम कहलियै कि नाम फिट लेतै कि नहि लेतै, थथुल के तऽ बात करऽ पड़लै। नहीं ठीक है। वही दुआरे एही के बारे में कनी थल थला कऽ लेले हम एलियन ग की कहलियै नाम फिक्स कऽ दियै कि केना? देखते एकटा बात ई कहलखिन जेना नगर पालिका है, हाँ, ओकर अपना आर के भाषा में पूरे फिक्स कयल जाओ तऽ नगर पालिका, हाँ। नहीं कर काम धंधा। हाँ। आ ई कथी कहलकै राजधानी तऽ बकरी टोला। हाँ। आ ए प्रदेश के नाम नाम कहलखिन के खायो पियो पचायो। बकली एलै पता देलकै, खा लेलकै, हाँ। पता देलकै। लगभग लगभग ठीक है। हाँ। तेला कि अब नेता खेलकै आ नहीं पचवा सकलकै तऽ गैस्ट्रिक पेट फुटते वही से निक पचायल। पता लो मानू खायो पियो, मानू पेट में नहीं पतले, हाँ, तब गड़बड़ा देते। तो पते गड़बड़ा देते। पतायो खायो पियो पतायो तो खेते आ निकल गेलै, मानू खेलकै निकल गेलै, कोई बुझबो नहीं केलकै। आ की भेलै की भेलै कोई बुझबो नहीं केलकै, तऽ खायो पियो पतायो आ लाधानी भगल बकली तोला। ई बात तो ठीके कहलखिन, अगर नेता नहीं कर सकलखिन तो चाहे जमे ससुर में गदी फाइनल फाइनल फिक्स की है क्या फिक्स। ठीक है, हम एक बार जी पर कनी अनुसंधान करब। दी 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 क क हम ई हाँ। ओहि चीज के वास्तव में राजधानी कतऽ ई बात तय है। बकरी टोला में बकरी टोला, बकरी टोला, बकरी टोला देखियौ ना के थुबरे थुबरा है। बकरी टोला में कथी नहीं किराना दोकान दोकान है, दू दू गो कल है, बुझलखिन? ओहि देखी माल दाल अंथल देल है, थुकल के कोनो कमी नहीं है। अहाँ थुतबै तऽ भैला मथल कटि लत, भैला दगले लब, तोलियो ताली नहीं होई। मानू भैला मथल काटत, अहाँ दगले लब तऽ घर में तोलियो नहीं भेल। थुकल अहाँके तेलते के तेलते लत, तातो तोलि देत, कोनो टेंशन नहीं। ठीक है, एना एना करथिन। हाँ। हम इनका काल्हि का फोन कऽ दै छियै एक एक हम कनि भाई बुझै छियै, कनि नाम राखऽ पड़े, ओ कऽ दै छियै, आब बेसी टेंशन नहि। नेता सब परेशान भऽ गेलै। हमरे भाई कहने रहे ओ अपने टोला के नेता से, की करी हजूर, हम सब लाखों लाख खर्च करै छियै, नाम नहि भेटे ई नहीं नहि, हेतै, नहीं केकरो नहीं हेतै, उतरे दे, उ हेतै तऽ हमले थप उतरेतै, हम ही थप करबै। ठीक है, इनका हम ही बुद्धि देबै। फिर ये में दे बुद्धि, ये ला टेंशन, पैसा खर्च नहीं करब, आर पैसा खर्च करे हम इनका देबै। फ्री में हमरा देथिन बुद्धि। ठीक। हम फिक्स कऽ दै छियै। आ कैला मंगनी में कहतै कि बिना बाप के धिया पुता। हाँ। मानू हम थी दुनू प्रदेश के तो थप दुनमली दुनमली कहैया। हाँ। दुनमली था, मानू बाप है, बाप के नामे नहीं है, मान तो बिना बाप के बेटा ठीक भऽ है। गेलै। ठीक है, ई टेंशन नहीं आँय? लेथिन। हाँ। हम मंत्री तऽ बिना बाप के बेटा भऽ गेलै। मानू थप नेता बिना बाप के, तऽ हम कहै छी कि नाम लाखि दी, तऽ कहतै फन्ना पल देत, फन्ना पल देत। थप के बाप के नाम भऽ जेतै। ठीक ठीक। थे बात, थे बात, हाँ, ठीक थे है, हम ई बात के इनका फोन करै छी। हेतै, हमरा जानकारी देती। हाँ, एना करथिन ने, खा कऽ जेथिन। कथी खाइए कऽ थोड़ देथिन, थोड़ देथिन, थोड़ देथिन, थोड़ देथिन। ओ खा लगबै तऽ कहूँ घटना घटि जेतै कहूँ। हमरा होटले में बात भेलै। घटना? हाँ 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 हाँ, घटना कहि तके तऽ हम जे खा लगली तऽ बुझायल जेना तते थी तेना बुझाइत रहै हमरा। तऽ होटले में बात कऽ गेल थियै, हमरा दए देथिन। निकले थियै हम, हेतै लिअ, निकले छथिन बाबू। हम बाबू तान तानी लग हे, जल्दी विदाई तिदाई नहि कऽ कऽ जे विदाई तिदाई हेतै ने, से विदाई तिदाई दऽ कऽ आ भेज देथिन, बुझलखिन? जे विदाई दे मोता उता हेतै, से मोता उता दऽ कऽ भेज देथिन। निकले छियनि हम। ठीक। बेटीके नहि कहथिन जे जमाइ एहन बात कहलकै हन, दुख ठीक। लागि जाइ ओकरा। ठीक। एक दूगो नुआ तुआ छै, ओ धऽ वाह। राखी बनला लिअ तऽ 3 ठो रुपया देने थेलियै आ 1000 तोरा करने थेलियै तेल थोड़ा। आइयो कहि देथिन से हमरो दऽ कऽ पठा दे। नहीं, हम नहीं बाबू, हमरा हमरा नहीं चाही, हमरा नहीं चाही। तेल थोड़ा रुपया बेटी के दऽ कऽ पठो देने थेलियै ग। तेल थोड़ा रुपया हिनका 2000 के नहीं देलखिन, अगिला बेल थे तेना तऽ ओते थे बात, अपन बात, अपन बात, अपन बात। दूध ला दे तऽ निकली थिन बाबू, दैये देथिन, दैये। ठीक है, अपन बात नहीं, ठीक है, हम वो बात कर।